खाना बना कऽ सब गोटाके खुआ देबै। बाजारसँ हम आधा घंटामे चलि आयब। हँ, खाना भए कऽ तऽ तैयारी रहतै, ठंडा भऽ जेतै। अहाँके आधा घंटा लगत आबै लए। हमरा खायके टेंशन नहि ले, 25 आदमी लाइन पर छै हमरा, जे तू खेबह कि नहि हो, रामलाल खेबह कि नहि हो। हँ, 25 आदमी लाइन पर छै। आ सुनू ने, अहाँ कतऽ जाइ छियै? अरे भाई, मीटिंग छै, हम एरे गिरे नेता छियो। एक फोन में दिल्ली हिला दै छै, एक फोन में काठमांडू हिला दै छियो। हँ, एक फोन में दिल्ली आ एक फोन में काठमांडू हिलाबै छै खाना। आ सुनू ने, कहै छी, हमर बहिन आबै वाला छै। ए बहिन? हँ। तऽ की करिए, हाथी घोड़ा मंगा दिए ओकरा स्वागत के लागी? से बात नहि ने छै हाथी घोड़ा मंगा देबै। बात छै की? अहाँ से भेटै लए आबै छै, अहीं नहि रहबै घर में तऽ ओ कतऽ अरे जेतै? हमरा से? हँ, अहीं से भेटै लए आबै। बाप रे बाप, केना जेना लगैए ने, ये भोरे भोरे हमर भाग ठीक छै। हँ तऽ लाल गुलाबी चॉकलेटी खकनी देखू। हँ, भाग के ने के ठीक ये, मीटिंग में जा रहल छियै। अच्छा, ठीक छै, देखै छियै हम। जल्दिए चलि आयब। अरे बाप रे बाप, भैया चले गो। ए खुश रहो, आबाद रहो, बढ़िया बढ़िया दुल्हा हुओ। की हाल खबर, काम कर दी, समाचार बढ़िया? हाँ, सब बढ़िया है। बाप रे बाप, ब्यूटीफुल के स्क्वायर होल क्यों क्या दै। हम बाजार से आबि गेलियै। चलि एली दाइ गे? हाँ, गोर लगै छै दीदी। ले नीके रह। सुन ने, कहै छियौ, माय आर केना छै? सब ठीक छै। सब ठीके छै? हाँ। और कहै छियौ कथी? ई भेलै, ई भेलै, ई छै से बाबू जकाँ, तू भेली माय जकाँ। गहूम मे मरुआ फेट जकाँ नहि बुझाइ छौ? हँ, लिअ, चुप जेना अहाँ कते नीक छै। लिअ, हम जाइ छी बाजार से, हम तुरंत आबै कोनो छी। दिक्कत नहि ने भेलौ? नहि, ठीक से एली। बड़ी नीक से एली ने? हाँ। आ दाइ गे, उ जे रहै अपन फूफूके बेटी, सुनले कहाँ ने बियाह लगल छै? हाँ, लगल छै। कहिया छियै बियाह? इएह अखाड़ मे हेतै। इएह अखाड़मे हेतै? हाँ। फोन केने रहै फूफू, कहैत रहै आबै लए। हाँ, हमरो कहैत रहै, दीदी के लेने आबै। से कहैत रहै? हाँ। हेतै। सुन ने तऽ, हम तऽ भनसा करै लए जाइ छलियै, बुझलियै? तू जो फ्रेश हैया तब हम खाना बना लै छी। ठीक छै। हेतै ने? हेतै। हेतै, ले जो। आब तऽ सब चीज ओरिया देलियै। हमर बहिन बड़ी दिन बाद एलै। जाइ छियै ओकरासँ बैठ कऽ पहिने मन भरिके गप करबै, तकर बाद भनसा करबै। ओहो तऽ आधा घंटाके बादमे हेतै ने। आइ गे अनैया। हाँ दीदी, आबै छियै। या ने, बैठ। तऽ कहलियै की, मम्मी आर केना छलौ? सब ठीके है। सब ठीक छलै? हाँ। आ कहलियै, तू जे असगर रहै छी बाजारमे तऽ नीकसँ खाइ पियै छी ने गे? हम अकेले रहै छियै ने, हम बढ़िआँ से खाइ छी। दुबरायल देखै छियौ, जेना लगै छै खेबे नहि करै छै। खाइ छी। देख, बाजारमे रहै छी, नीकसँ रिह। जुग जमाना नहि नीक छै। ला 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 ला। जमाना खराब छै, नीकसँ रिह। भौजी। हँ। कहलो दूध लाबू ने। दूध? भोरे भोर कहाँ दूध लगल छै जे दूध ले लेल छै? हँ। काल्हो घुमै आ नहि डरियै या सब दिन एना करबै जे हटा हमरा कोलको बोखला औजको बोखला लाबू। हमर गाय बिसै गेल छै, नहि लागै छै आब, नहि देबै ककरो ने, बुझलियै यौ? हाँ। ओना तकू ने। हाँ। गाय बिसै गेल छै। हाँ। दूध नहि लागै छै, बुझलियै? अपने टा जोकर कनिए लागै छै, अपने राखने छै। नहि देब आब। तब कोनो कतऽ ताकै छियै? तब गाय बिछै हमरा माता कहलकै दूध ला के आबे ले आ। अहाँ अपन महतारि के कहब कथी? हाँ। जे दोसर ठाम से उठौना लऽ लेतै। हमर गाय बिसै गेलै तऽ हम केना के दूध दियौ अहाँके? तब भौजी, ई के छियै? ई हमर बहिन छियै। अहाँके बहिन छियै? हाँ। कते नीक लागै छै दए गेल। हाँ हाँ, ओ नहि रहू, कते नीक लगै छै तऽ। तब भौजी, हमरा बियाह करा दियौ ने। मुँह देखने छियै? बियाह करा दी रहनी है करै छै। तब करा दियौ ने भौजी। हाँ, हम अहाँके गोर लागै छी। राख, हमर टांग नहि पकड़ू, कहि दै छी। तब बियाह करा दियौ ने, कते नीक लागै छै ने। अपना छी भैंस चढ़वा, हमर बहिन कहाँ नौकरी करै छै, बियाह करा दै छियै एकरा कहाँ। तब हम नौकरी करबै ने, अखन पैसा पैसा ले। हाँ, ई गोबर उठबै वाला काम नहि करै छै, ऑफिस में लिखा पढ़ी वाला काम करै छै। तब ओ किताब में लिखते तऽ हम फाड़ि फाड़ि के राखि देबै ने। हाँ, किताब में लिखते तऽ फाड़ि फाड़ि के राखि देबै। एनक में तऽ एके दिन में ओकर नौकरी खा जेबही। तब काजल लागन छै ने शिल्पा छाती नहि लागै छै देखला। हाँ तऽ की हमर बहिन छै ना तऽ नहि लगतै शिल्पा शेट्टी नहि? अहाँ तऽ और लागै छै ना मन करै छै देखते रहेला। हाँ मल के छै देखते रहेला। कनि ला दूध दे ने भजिया। नहि लागै छै गाय तऽ कतऽ से दियौ दूध? तब दूध नहि देबै ना तब अहाँके बहिने दए दिअ ना। बहिन दै छै भाय बना बहिन लेतै। अहाँके बहिन नहि देबै तऽ हम जेबै ने करबै लेता कते नीक लागै अहाँ जेबै कि नहि जेबै से बात कहू। तब हम नहि जेबै तऽ अहाँ अपन बहिन दए देबै तब हम अहाँके बहिन। हाँ जाउ। भैया हाँ धर फराइ छौ सुखले मे? नहि हाथ पिछल गेलै ना तब खास ले आ तब खसि गेल। हाँ तू तो कते एली ला? हम आ भौजी के देखै लए आयल छियै। हाँ हम तऽ मूर्ति छियै जकरा मन होइ छै मुँह उठा कऽ चलि आबै छै देखै लए। मुँह उठा के नहि टांग उठा गेलियै। हम तऽ टांग उठा के आबि गेलियै लेकिन एहि बकलेलहा के हम मारलियै कथी लए? हाँ बकलेलहा के मारलियै कथी लए? ओकरा मुँह छै हमर बहिन जरे बियाह करेगा ओ कहै छै बियाह करा दे। आधा घंटा से जे कपार हमर खेलत छै भौजी अपन बहिन के दए दे भौजी बियाह करा दे छै एको रति हमर बहिन के लायक? हाँ भैया भौजी बहन सने बियाह के बात केने छलह की? हाँ हम खाली हमरा बियाह करा देती ना तऽ हमे तलहाथी में लागतिए गुलाब के फूल के पंखा लिया न। अच्छा हाँ पहिले मुँह छ देखे में सुंदर लगे छै छुछने नाहित आ ई कहाँ लगे छै परी नाहित कोनो कीमत पर जोड़ी जमतौ दुनू टबा के तू ओकरा लायक नहि छौ हम छियै। तू जो ओकरा लायक मिले। हाँ तू जा तू साइडे में रह। आ कहलू भौजी छोड़ू राजू भैया के बात पर ओकरा बात पर ध्यान नहीं दिअ आ हमरे से बियाह करा दिअ ना। हाँ हाँ आब अहाँ चलि एलियै मुँह उठा कऽ कते पैसा कमबै छियै तऽ हमर बहिन जरा बियाह करबै? कमबै कहाँ के बात करै छियै दिन में 10 टा भैंस चरबै छै कथी लए? दिन में 10 टा भैंस चरबै छियै। हमर बहिन ओते पढ़ि लिख कऽ सरकारी जागीर हासिल केलकै आब भैंस चरबै के लागी भैंस के गोबर उठबै के लागी? गोबर तऽ हम ही उठेबै अहाँके। गोबर खसुआ ना तर धक्का किया मारै छी? ओना तू तू हमरा कन्या के धक्का मारै छी रे। ए कन्या कतऽ से भऽ गेल कहिया से? अखनो से भेलै ना ई छोरा कन्या या अथी होइ छै। तू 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 हटा मन बा हाथ बैठ हुए ना। हमरा अंगना में कथी भए रहल छै अखनी जुनू टाक देखा दे। चल निकल तो निकल निकल तो नीक होइ छै नीक होइ छै नीक होइ छै। दुनू टा भाग दुनू टा भाग न चल अखनी देखा निकल ना। कान देखने ने छै ये बियाह करे ला। भौजी कहलो कि हमरा बाप पुरखा के बहुते डीह जमीन छै एक कट हम अहीं के नाम पर लिख देब अहाँ अपना बहिन से बियाह करा दिअ ना। हाँ बियाह करा दियौ अखनी देखा दै छी। तब हमरा दुईटा बकरी बेच दे। बकरी राखै बकरी राखै चल निकल हमरा अंगना जे आइ दिन से एली तऽ बजर खसा देबै रतन चलि जाइत रह। भागली कि नहि भागली कि नहि थेर थर सब गेली कि नहि गेली अपन घर? नहाय ने चलि आबै छै हमर बहिन के बियाह करे हमर बहिन जरा। दीदी लफुआ सुनते रह लुच्चा सुन। की कहबो ई दुईटा जे छै ना पूरा गाम में नामी छै बुझली। नीक नीक छौड़ी सबके देखै छै तऽ अहिना पाछा पकड़ि जाइ छै। फेर एली तू? ना हम लोटा ले लेलियै ना। अच्छा तू तऽ लोटा ले लेली आ तू की करे लेली? अहाँके भौजी देखे में एतेक सुंदर यऽ ना मन होइ छै कि देखते रही हम देखै लेल अहाँ बहिन के। हमर बहिन के देखै भागली कि नहि भागली दुनू टा? हमरा लोटा कहाँ छै? लोटा ओतऽ छौ ले जा निकाल हमर अंगना से चल निकल। चप्पल लेबै। चप्पल लेबै बकलेल हाथ। हाँ तऽ एने चल ना ओने नहि छै पेड़ा एने। भौजी एक बेर देखा दिअ ना। नहि नहि देखै छै हमर बहिन चल। तब हम चॉकलेट ला देब के? चल ओने निकल। भौजी छोड़ू ना तब हमरा ना दुईटा बकरी छै ना तब अहाँके बेच के पैसा देबै हम के? हमरा नहीं चाहिए तोहर बकरी बेच के पैसा हमर घर वाला अपने कमेने छै। चल ओने लात लाठी कोड़े गेल। तब हम अहाँके दुईटा चॉकलेट ला देब के? लालीपॉप ला देब। भागो ना टाटा बाय बाय। बाय बाय। भाग ना भाग तेहन छै। लोक ना ला लोक माँ छोड़ा ना था। भाग रे हरान कर कर के राखि दी बकलेला करेला कर आइ बुझाबै छै हमरा भरि दिन परेशान परेशान कर के राखि देतै तेहन छै। चल के दाइ घर चल एखनी रहबै तऽ ओहिना घुरि घुरि एतै। चल।